हम तऽ अबिते छलहुँ ना, अबिते छलहुँ ना यौ बाबा, डमरू बजबिते छलियै ना, भोला बाबा डमरू किया बजलियै। हम तऽ अबिते छलहुँ ना, अबिते छलहुँ ना यौ बाबा, जलवा भरिते छलहुँ ना, भोला बाबा। इम्हर ललिया, ई की कर रहल छी गे? उल्टी किया भेलो गे? बोल, किया उल्टी भेलो? तखन से कहलियै दाइ झाड़ू लगा ले, तऽ कहलकै मोन घूमै हमरा सुतऽ दे, लेकिन आखिर होय की छौ तोरा? गे माथा छौ, माथा घूमै छौ? मर की भेलो गे? कते नीकसँ रहै छलही, लेकिन आइ 4 दिन 5 दिन से हरदम माथा घुमैया, तऽ चक्कर दैया, तऽ पेटमे दर्द होइया। आखिर बात की छै गे? किया एना होइ छौ? खानो पीनो तऽ नहि कोनो जे छै उल्टा पुल्टा रहल छै, या कोनो बाहरी सामान तऽ नहि आनि कऽ दै छौ हम तोरा खाइ लए? मर जी मचलि रहल छौ गे, केना आओर मोन होइ छौ? मोन होइए सदर खान सुतले रही। सदर खान सुतले रहती? राति एनाहि खाना कतनो कहलियौ तऽ खाना नहि खेलही। आँय किया? महकै छी सब किछु महकै छै? ई केना भेलै? लोकके तऽ रहै छै जे बाल बच्चा होनहारी रहै छै तब खाना महकै छै, जी मचलै छै, पेटमे दर्द होइ छै, चक्कर होइ छै, लेकिन ई तऽ हम केना दिन तोरा उल्टा पुल्टा सुनि रहल छौ गे? आँय ई केना हम देख रहल छौ? की भऽ रहल छौ? कुछ गड़बड़ आर छै ललिया? हम माय छौ, जल्दी बता, नहीं तऽ बाप रे अगर केनियो कुछ होतै दैया के दैया तऽ टोला लोक हमरा जियऽ नहि देत। जते कहै छै सराहल बेटी जे छै से नरकमे जाइ छै, सब हमरा कहै छै जे लालमुनिया अहाँके बेटी एहन कोइ नहि छै। सबके फल्लाँ गाँवमे देखलियै हन फल्लाँके बेटी उड़हरि गेलै हन, फल्लाँके पुतोहु उड़हरि गेलै, फल्लाँ गेलै, लेकिन अहाँके तऽ हम कहलियै जेहने हम छी साफ सुथरा तेहने ने हमर बाल बच्चा रहत। आ एहन नहि होइ जे सब जे छै से हमरा अथी होइ, आब सबके हम दुसलियै, आब हमरे जे छै से 7 हाथ नरकमे के हमरा दऽ दे मुड़ीके। आ बाप तऽ जे छै से सुनतौ तऽ जीते जी मरि जेतौ। हमरा तऽ गलती भेलै। गलती भेलै? की गलती भेलै गे? जल्दी बता, बता की गलती भेलै? केकरो कुछो चोरी आर कऽ के लेलही तऽ की कैलही? की घायल कऽ लेलही? ककरो धिया पुता छी ओकरा पेट। बाप रे गे दैया के दैया, केकरो धिया पुता छौ? ई की बात छै के कुकर्मी? मैया के मैया, लोक सुनते तऽ की कहते हमरा? सबटा जे छै सब्जी नहि मुश्किल कऽ देलकै दाइ के दाइ। आ बाप जे छै से बेंगरोलमे जे छौ, आँय ओहि बैगन कंपनीमे गेलै बैगन कमाइ लए, ई हमरा बुढ़ी मचरा के कहिया कि जे यौ बियाह कऽ दियौ, हमर बच्चा एखन छै, हमर बेटी बियाह करैवला छै। आ बेटी तऽ बच्चामे बच्चा या चचा या जन्माबैके शुरू कऽ देलकै। आगे एको रत्ती लाज लिहाज भेलो? कोन छोड़ा मुनसा छियै गे? अही लए हम कहै छलियौ छौड़िया जे कतहु केकरो अङ्गना नहि जो, गाछी वृक्षी नहि जो, केकरो अगर कनि बियाहो दौरान हेतै तऽ ओकरा अङ्गनामे पेटकान लागि दै छली। गाछी वृक्षी खेत पथारमे तोरा हम कहै छलहुँ नहि जला, सब काम हम करै छलियै, तऽ तोरा की जरूरी छलौ? गाछी वृक्षी नहि जाइ छलियै। कतऽ जाइ छली? ओकरा घरे जाइ छलियै। ओकरा घरे? के छियौ, के छियौ? जल्दी बता, बता नहीं तऽ आइ आइ हम मारि झाड़ू सब अखनी तोड़ि दै छी। जल्दी बता, बता जल्दी। फुचका के दोस्त नहीं छी। फुचका के दोस्त? जे साइकिल चोरी में धरल रही दुनू। हे भगवान, आय उ केहन गजेरी भंगेरी नशेरी स जे छै जुआ बात एक नंबर के जे छै से उ दोगला जे छै से छौड़ी बात छै न से बात। आगे एकर जे तोरा डर भेलो, डर भेलो, आय डर भेलो, हम झाँटि देबो। लोक बेटी के जे छै से कहै छै लक्ष्मी छियै, हम झाड़ू से तोरा हम झाड़ि देबो। पहिले ही पहिले बता, एकर ते डर भेलो? केना मुँह मारलही तू ओकरा साथ? ओकरा घरे नहि कोनो रहे तहिना जाइत जाइत पते नहि चलै कहिया की भऽ गेल। कहिया की? तऽ तू से जे कहती रहे तऽ हमरा कहती रहे जे हँ गे माय, आब तऽ बेटी जाटी जे छै से बाल बेटा हो बेटी हो शादी विवाह के होइ छै तऽ मायके सब बात कहै छै, आ तुरंत जे झट सना खोजि कऽ तोरा परसन बियाह कऽ देतियो रहे। पिछला साल जे छै से लगनमे सबटा भऽ गेल रहै, आ तकर बाद तू कहली हम बियाह नहि करबै। हाँ दरभंगा वाली काकी देखली कते सुंदर जे छै से लड़का खोजने रहे। हाँ गे my अखन नहीं बियाह करबै। तब बापो कहलको जे हमर बेटी बच्चा छै अखन नहीं बियाह करतै। आ बच्चे भी छै से की कऽ के रहि देलकै। हे भगवान हम जाइ छी आब देखै लए केना कऽ ककरो जे छै से काकी के आब कोनो उपाय तऽ जे छै से करल जेतै एकरा। और टटीबा के हम आइ जे छै से भांग ठीक करै छियै। रुक कते बड़का गलती भऽ गेलै हमरा से। बकरी तक खोज देली एक राति जे छै से देख कतऽ के जाने छी माने कतऽ जाइ छै से पूछना जरूरी है। आ टोक देलु त अहाँ के की है? अरे खेतिए त हम खेती से जाइ छी, टोक देलु त करा खिसिया छी। ई पहिले बता जे लल्लू पंजू से तू दोस्ती रखने रही छी आ उ टटीबा मंगरुआ ई किया जे छै से एते बड़ा जे छै घटना केलकै। है कथी भेल? लल्लू पंजू से दोस्ती हमरा जेकरा उम्रे भर से न दोस्ती करबै। अरे उ जे छै से पहिले एते पहिले बसू लोक अपना दोस्तियो कयल जाइ छै जे नीक संस्कार छै नीक अथी छै। हाँ उ टटीबा जे छै से कते बड़ा हमरा घर डकैती कऽ देलकै। गे दाइ गे दाइ कथी भऽ गेल? डकैती चोरी कऽ लेलक, चोरी कऽ लेलक अहाँके। चोरी करते रह तऽ चलते रह, घर में सीन देते रह तऽ चलते रह, तेहन सीन देलकै जे मुँह देखाबै लागि नहि छियै। हमरा जरे तऽ रहे तऽ कहाँ के एक बेर पकड़ायल छलै ओहिया से मार खेलकै तऽ अब नहि चोरी करे। माँ टटीबा के की पकड़ैते? हमरा बेटी साथे जे छै से बहुत जुलुम कऽ देलकै। ओकर वाला बच्चा पालि रहल छै हमरा बेटी के पेट में। जुलुम कऽ देलकै? हाँ। है तऽ हमरा काहे मालूम? उ मालूम होइ छै। हम साथ कतऽ मिलतै पहिले मंगरुआ कतऽ मिलतै? ओहि टटीबा के हम कुट्टी कुट्टी के काटि देबै लल्लुआ पंजुआ के। दू महीना से तऽ हमरा नहीं मिले, कहै छलै कि दोस्त जाइ छियौ हम बाहर। अच्छा ई पहिले कह ओकर नंबर छौ मोबाइल नंबर? हाँ मोबाइल कहाँ? तऽ मोबाइल ओकर खराब भऽ गेलै। बाप रे बाप टटीबा मुर्की वाला के हे जा वाला हमरा 2 महीना पहिले कहलकै, 2 महीना से हमरा से नहीं मिले है। पता नहीं आब आ कहै छलै कि हम चलि जेबै दोस्त बाहर। बाहर नहीं ओकरा तोरा हम इएह कहि रहल छौ कोनो बहाना से ओकरा फुसला के होय पनिया के होय तू केनी हमरा भेटा दे। तऽ मोबाइल तब एहन कऽ ओकरा हम जेल के हवा पिएबै, एहन कऽ जिंदगी भरि चक्की पीसैत रहतै, तब ओकरा बापक बियाह में एक सगाई करा देबै। हल्ला करे से ठीक नहीं होता, पहले ओकरा my बाप के जाके प्रेम से कह के ओकरा बुलावे के है। My बाप के नहीं, टटीबा के पकड़ के तब ल जेबै ओकरा बाप my लगे। क्योंकि हमारा नंबरो नहीं है ओकरा, अब केकरा लन गेल है अब पता अता पता करबै तब हम। तू जना हेतै तना कर, अगर हम कुछ खर्चो पानी हमरा से लेमे तऽ ले, लेकिन ओहि छोड़बा के जे छै से हमरा पानी हम की करबै? टटीबा के जे छै से हम छोड़बै नहि। दोसर बुझै छै कि हमही छै लालमुनिया, दोसर बेटी के हर चिकन बोलै छै तऽ बुझै छै, लेकिन हम छोड़े वाली नहीं छी। अभी हल्ला चिल्ला के से कोई फायदा नहीं। ठीक है जाओ। लाली लाला कतऽ गेल छली? आइ काल्हि तोरा बारेमे सुनै छियौ अलग अलग बात सब। बात सही छै कि गलत छै? मंगरुआ के साथ तू मिलैत रहै छी? हाँ। तोरा पता छौ छाड़ा केहन छै? हैं नशेरी गंजेरी छाड़ा छै, आ ओकर साथमे रहै छी, काल्हि भने ऊँच नीच भऽ जेतौ, बदनाम कऽ देतौ। ओ कथी छै? ओकर माय बाप तऽ दिल्ली रहै छै। हैं चाचा लगमे आयल छै, 6 महीनासँ बिहार रहै छै, पता नहि की केना, हम तऽ जनबो नहि करै छी। ओहि टोलामे घर छै ओकर। हैं ओकर साथमे रहै छी तऽ काल्हि भने किछु कऽ देतौ, तखन तू सब तऽ गाँवेमे रहै छै। लफुआ छाड़ा छै एक नंबर के। गेल छलियै ओकरे से भेटल नहि छी घरमे। तऽ ओकरा से केला बार बार भेटै छी? हैं बात एहन छै जे नहि कहि सकै छियै। बात एहन छै नहि कहि सकै छियै मतलब? देखै हम अखने कहै छौ मिलनाइ जुलनाइ ठीक छै, लेकिन जादा नजदीकी बढ़नाइ जे छै ने समाजो पर असर पड़तौ आ तोरो पर असर पड़तौ, बुझली? तोहर पप्पा जे छौ बताता केहन मुश्किलसँ पैसा कमाइ छौ, कैला कमाइ छौ? हैं की कहियौ तोरा, तू समझबे नहि करबा। ना तो हमरा तऽ भेटबो नहि केला एखन। हमरा काकीके कहिया भऽ गेल हमरा भेट केला, भेटबे नहि करै छथिन। अपन हेथिन काम वाममे लागल, ककरो फुर्सत थोड़बे नहि रहै छै। अखन देखलुआ तऽ हम देखलुआ तोरा बारेमे कहै छलै जे मंगरुआके साथमे ललियाके हम देखैत रहै छियै बार बार, जे छै गाछीमे, जे छै भूतही गाछीमे भेटैत रहै छै, तऽ कतहु भेटैत रहै छै। हम कहलियै हे लाली तऽ ओहन नहि छै, पता नहि तू कहै छी भेटै छियै तऽ ओकरा सबसँ दूरे बना कऽ रखै, बुझलै? जादा नजदीकी नहि राखै। आइ काल्हि समय सकाल बहुत खराब छै, बुझली? ठीक। देखलही ने जे पिछला बेर जे छै पकड़ा गेलै मौगियाबा, जे छै मौगियाबाके बहिन। जो आराम से जो हाथ हटाबै माय बाप। केना छोड़ा के कहिए कि हमरा धिया पुता ओकर भऽ गेल छै। कहीं हमर माय नहीं कहने होते तऽ भर गाँव कह देती। नहीं कहबै। अच्छा खेती देख लेलियै, हम जाइ छी घरे। लाली गे, इधर की तरह जाइ छी? अरे तोरो उम्र गेल छलियो। कथी भेल? परेशान लागै छी बड़ा। हमर तऽ जिंदगी लाए भऽ गेल। कैला कहने छै जिंदगी लाए भऽ गेलै? तोहे हमरा भेंट कराबै चलियै ओकरा। हम ही भेंट कराबै छलै। छोरा कतऽ छै मंगरुआ रे? अच्छा हमर दोस्त? हाँ। कि उ तऽ 2 महीना से हमरा तऽ मिले ना है। कहै छलै कि दोस्त हम जाइ चलि जेबो बाहर, 2 महीना से हमरा नहीं मिले है। ओकरा घरे गेल छलियै? नहीं चलियै घरे। 2 महीना से तऽ हमरो नहीं मिले, तऽ घरे होतै कहाँ? एगो बात कह, तू हमरा भेटबै छलियै ओकरा से? के तऽ तूहे ना कहै छलै कि हमरा ओकरा से प्यार करबै, आ ओहो कहै छलै कि हमरा ओ पसंद है, तऽ हम दुनू के जोड़ी लगा। पसंद तक प्यार तक तऽ ठीक छै। दोस्त के नाते हम तोरो हम लगा अथी प्यार करवा दिले। ओको दुनू के पसंद छलै ना कि हम आप जो जोर जबरदस्ती केलिए। जोर जबरदस्ती नहीं, ठीक छै। किछु गलती हमरो छै, किछु ओकरो छै। तोहर कोन गलती छै? लेकिन हमरा जे कहली हम करा देलियै कि ओकरा तू अपन दोस्त के मना, तऽ हम दोस्त के मनेलियै ना। एगो बात कहियौ? कथी भेल? मंगरुआ वाला हमरा धिया पुता भऽ गेल छै, ताहि दुआरे भेटऽ गेल छलियै कि ओकरा सब किछु कहितियै। धिया पुता? हाँ, हमरा मायके पता चलि गेलै। काकी के पता चलि गेलै? बाप रे, आब तऽ जिए नहीं देते हमरा। अब वो दोस्तों हमरा तऽ मिले ना है। फिर खोज के आन ना। अब फोनो जे छलै, फोनो कहाँ लागि रहल है जे हम पतो जे लगाइए, फोनो नहीं लागि रहल है। अब ई पता करबै कि केकरा लन गेल है, तऽ अब पता लगाबिते लगाबिते आब ओकरा बोलेबै ना। भागि गेलै ना? ओ कहै छलै हम भागि नहि गेलै, बाहर कहै छलै हमरा कि बाहर जेबै, आ ओकर जे फोन है बाहर जाइ से पहिले फोन खराब हो गेलै, तऽ आब ओकरा केना सम्पर्क करैए हम? से तऽ कहि के जाइके चाहिए ना, बतबी हम। तोरा कहि के नहि गेलौ? न। तू तऽ सब दिन मिले छली, तऽ तोरा तऽ कहि के हमरा 2 महीना से नहि, तोरा तऽ कहि के गेलौ। नहीं कहलकै हमरा कि हम जेबै बाहर। तोरा से तऽ प्यार करै छलौ ना? भेटै छलियै सब दिन। पागली, तब भेटै छलौ तऽ पूछि तऽ लेती कि कहाँ दिमाग खराब। आ ओकर मोबाइलो नहि है, अब केना हम फोन लगैए? आब सुन ना, हम बुरी तरह से फँसि गेल छी। अब काकी काकी तऽ लागे कि आब पूरा तऽ ड्रामा कऽ देतै पूरा गाँव में। आ नहीं तऽ एहन कर, ओकर पता पता तू ऊपर कर, हम चलि जेबै। हम कोशिश कर रहल छी पता करके, नहीं तऽ कि हमरो घर पर जा जाके बेइज्जत करत। ठीक हो जाइ छी हम। हमरा तऽ लगैया कि जे जेना ही लगै छै जेना मटिया तेल ढारि देलक हन आगि में, जे धधकि रहल छी। की भेल काकी, कैला धधकि रहल छी? केना नहि धधकम बौआ? कहै छै अपन घर के घाटी आ पर घर हँसी। हम अहाँके की बताउ की भऽ गेल छै? अहाँ कैला एना भऽ रहल छी? लाली के देखलियै अखने जे छै मुँह मूड़ी लटकेने छलै, किछु होइया की? उ तऽ कुकर्मी हमर बेटी भऽ गेलै। किछु कहू, किछु लाबत आबा के तऽ किछु कहि देल करू। हमरा जे छै किछु नहि। अहाँके धिये पुता भेनु बौआ, हम कहाँ कहै छी जे नहि छियै, लेकिन हमर बेटी की जनम ले, बेथी भऽ कऽ जनम ले। बिजली बेटी है, एहन बेटी तऽ भगवान सबके दै। नहीं बौआ, बेटी हमरे नहि होइ छै, बेटी समाज के 10 के बेटी होइ छै। की भेलै की बताऊं अपना घर के, लेकिन अहाँ कतौ नहि ने बजबै। हे काकी, अहाँ के घर हमर घर, हमर घर अहाँ के घर, हम केला बजबै? की भऽ गेलै? ओ नहि यऽ जे दिल्ली में चोंगा रहैया, ओहि चोंगा के बेटा मंगरुआ नहीं यऽ। अच्छा हाँ हाँ हाँ, वएह टटीबा हमरा बेटी के घायल कऽ देलकै। घायल कऽ देलकै? कथी बजै छी अहाँ? आब कहै छियै खोलि कऽ कहै लए तऽ कहै छी ओकर वाला पेट में बच्चा पलि रहल छै। की धीरे बाजू यौ बौआ, हमरा तऽ पेट में धिया पुता भऽ गेलै। हाँ, वही मंगरुआ वाला, ओहि चोंगा के बेटा, उ टटीबा चोंगा दुनू प्राणी दिल्ली एक नंबर के लफुआ छै, अहाँ के नहीं पता हैं? ओकर बापो जे छै केहन छलै से नहीं पता अहाँ के? बौआ हमरा खानदानी तऽ लागल रहै छै ने काकी। बौआ हमरा नहि पता छै, लेकिन हमर बेटी के ओतेक अथी कऽ करलियै, हमर घर वाला के सबटा गलती छै। काकी अखने तऽ लाली भेटला तऽ कहाँ किछु कहलकै हमरा? उ धछिया की कहतै जे हमरा पेट में बच्चा छै। कहलहुँ बौआ एकर केना समाधान हेतै, एकर केनी निर्णय हमरा बता दिअ। ओ तऽ ओहि टोल में रहै छै बुझलियै, अछड़ा से हम दूरे रहै छी। क्या एक नंबर के गजेरी नशेरी छै, चोरी में क्या बाजी पकड़ा गेली है। ओकरा तऽ हमरा बाप जे छै चोरी केने रहै तऽ दिल्ली जे छै भगा देलकै ओकरा। ओ हमरा कुत्ता हरामी जतऽ भेटतै। गेल रही अंगना में नहि छै, ओकर चाची कहलकै जे मारकाना बाजऽ लगलै, फेर दूरा पर गेलियै नहि भेटलै हन कतौ बुझलियै। हमरा तऽ किछु नहि फुरायल। लाली तऽ तोड़े तोड़े जे छै हन जे छै भूर कऽ देलकै जे पते नहि चलतै, ओ तऽ मुनेबे नहि करतै कखनो। उएह ने बौआ, आब एकर केना हमरा समस्या निकलतै? काका तऽ नहि यऽ गाँवमे, आब हम की करियै? अहाँ चिन्ता नहि करू, हमसब देखै छियै। बेटो तऽ नहि हमर जवान छै, बेटा हमर छोट छै, बच्चा कतौ खेलै लए गेल हेतै। बुझै छी अहाँके बात, बुझलियै? अहाँ चिन्ता नहि करू, बुझलियै? ई बातके कनि झाँपि तोपि कऽ राखू, ई हल्ला हुल्ला करबै ने तऽ अखने जे छै 10 आदमी। बौआ ई झाँपै वाला बात छै, ई जे दिन पर दिन जे छै से उघरल जा रहल छै। आइ सूर्य के उगलखिन, हुनका केतनो आँचर से झपबै तऽ झपेतै, एकर केना निदान हेतै? हमरा तऽ किछु नहि पुनाइए। सब भऽ जेतै, बुझलियै? आब जे गलती भऽ गेलै, जे के हमरा बेटी से बियाहो करतै बताउ? के करतै? की ओकरे से करवा देबै? आब के करतै? जब धिया पुता भऽ गेलै तऽ दोसर के अपनेतै? हैं, अपन के तऽ केओ अपनबै नहि छै। दोसर ठीक छै बौआ, अहाँके जतऽ जे जाउ, हम देखै छी ओकरा टोल में जाके देखै छी, ओना तऽ ओकरा टोल में हमरा जाइतो नहि मोन करैत रहै। बौआ नहि, हमरा लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। जाइ छी, ओहिके बाद अहाँके फेर बतायब। हाँ, अहाँके ई गुण एहसान कहियो नहि भूलम। केनाहु के छोड़ी के पकड़ा बियाह करा दियौ, हम जिंदगी भरि के लेल बेटी के भूलि जेबै। छोड़ी सब एहन एहन काम करतै, हैं, कुकर्मी वाला। की कहूँ, हम बहुत अथी भऽ गेलियै। कलयुग आबि गेलै काकी, कलयुग आबि गेलै। जाउ कनि देखियौ, भगवान सात घर दुश्मन के एहन बेटी नहि दियौ। एकरा में जाओ, कतऽ जाइ छै? पुचका ओ मंगरबा के देखलियै? अरे मंगरबा हमर दोस्त ना। हाँ रे, तोरे दोस्त छौ एकटा, ओने ओने से दोस्ती राखै छै। जाइ छै तोरा माय बाप के कह। दोस्त काहे के रखे है? कुकर्मी से राखै छै रे, कुकर्मी से राखै छै दोस्ती। हैं, बताता 2 महीना से तऽ हमरा मिलबे नहि करै, चलि गेलै बाहर। 2 महीना से नहि भेटलैए, फलाना ठिकाना करै छै। बताता ललिया के पेट में बच्चा कऽ देलकै। हैं, अरे ओ हमरो काकी मिललै छै, ललमुनिया काकी, तऽ हमरा कहलकै। हमर दोस्त तऽ 2 महीना से तऽ हमरा मिलबे नहि करै, तऽ हमरा की मालूम रहतै? अरे जते तू सब जे छै गुड़ चाउर खाइ छी ने, गुड़ चाउर खाइ छी, पंचायती बैसतौ ने, आ तखन जे छै घर घरारी बेचऽ पड़तौ, हमरा पता चलतौ। हमरा पर किया पंचायती? गाँव से बाहर देतौ, बुझली ने? हैं, तऽ हम कोन गलती केलियै बता? तऽ ओकर नहि छै केओ, तऽ तू सब जे छै किछो कऽ देबही? सर समाज मरि गेल छै, चोरी पाइ लेने छै सर समाज। हम कथी कऽ देलियै? ओकरा घरमे चोरी कऽ लेलियै हम, से हमरा कहै छु? तऽ तूहे मिले नहि हेबही ने, तोरे जिगरी दोस्त छौ। बात हमर दोस्त है तऽ हमरा पकड़। एहन सुन्दर ललिया छलियै, हैं, आब ओकरा ओकरा से केओ बियाहो करतै बताता? नहि तऽ करबी तू बियाह? हम किया करबै? तऽ ठीक कऽ के जे चलि गेलै। प्यार करै छियै, प्यार करै छियै माने हमर दोस्त जे छाड़ा तू सब करै छियै ने गाँव घरमे, से पता चलि जेतौ तोरा सबके। हाँ, तू एनते बोलैत रह, माने हमर दोस्त है तऽ तू हमरा पकड़ा, हमरा घरमे जा। तऽ कहाँ छै, कहाँ छै ओ, कहाँ छै? हम की जाने गेलै, हमरा 2 महीना तऽ देखी नहि तऽ ओकरा घरे जा रहल छी अखन हम, बुझलियै? हाँ तऽ ओकरा घरे जा ना, तू हमरा घरे के किया जेबै? हमरा तोरो पकड़बो ने। हैं, मिललही तऽ तू है ओकरा। अच्छा माने हमर दोस्त हम मिला देलियै, प्यार केलकै उ दुनू, आ माने हम बदनाम हो गेल। बाहरे बा, ठीक छै, तू जो घरे, बुझलियै? तोरा से तऽ मुँहे नहि लगेबो। कनी देर के बाद जे छै ललिया ओतऽ आबै, ललमुनिया काकी ओतऽ। हाँ भाई, बात करै छियै। हाँ, पूर्वा से करवा देबै। जब हम प्यारे नहि करै सब गाँव घरमे जे केलियै ने, हैं, छिछोड़ा वाला काम से बढ़िया नहि केलियै। अच्छा जो तू जो। हाँ जा जा, देखै छै ओकरा घर जा। ठीक है, तनी फोन के ई लगै छै। हे भगवान, बाप रे बाप, एते अथी भऽ गई। केकरा फोन लगा रहल छी? ओहि टटीबा के तऽ हम खोजैत खोजैत रहि गेलियै, तब जे छै से नहि भेटलै मटकी। ना तऽ ओहि धछिया के, ओहि निराशी के तऽ दैतियै रह सैंत रहै के बढ़िया से ठोकि बढ़िया से। लेकिन गई तू तऽ तेहन अथी कैले जे कोई समाज में हमरा मुँह देखा ले, ई कह जे हम जीते जी मरि जाउ तू रहबी। हमरो हम आब तऽ होइया जे मन होइया जे कतऽ हम फसरी लगा कऽ मरि जाउ। ई केकरा फोन लगबै छी? केकरा फोन लगबै छी? ओकरे लगबै छली। ओकर ओ माने ओहि छौड़ा के नंबरो ओहिमे रखने छी। थकुइ थकुइ दे ना मोबाइल के, कला रहते ने बाँस रहते ने बसली बाते राख धछिया तैने गे। हम नहि सोचैत रहियै कि जे एहन हमर बेटी हेतै, आ तब जाके एते अथी करके मुँह कल्ला पर के मसाला थकुइ दो। हम कोन उपाय करियै से नहि जाय। ला आप जो आप तऽ फुटलै मोबाइल, राख, की करू से नहि जाय। जोरे गे कुकर्मी घर, नहि तऽ छौड़ा के जेना तेना जे छै से आब केना हेतै? छौड़ा के जे ओकरा भेटलै रहए पुचका तऽ कहलकै रहए कि जे हमरा नहि, ओकर मोबाइल खराब छै। काकी ये हमर की भेलै पता लागि गेल? पता नहि लगलै अभी तक। हमर किया गांव में प्रचार करे छे पूरा गांव हमर मम्मी पापा के बेइज्जत रे टटीबा सब काम दाय के आ नाव लगा भोजाय के माने का काम करे कोई बदनाम करबी हमरा रे हमरा नहीं तो सिखा हम जे छै से सबके सिखाबो दिल्ली लोग के हमरा जे घर के बिल्ली तो हमरा परबे हम एमे कोन गलती केले से हमरा खाली तू की बात है मुंह के जैसे दांत निकाल कर हमर दोस्त है त तू हमरा बदनाम करबी केना नहीं करबो अरे तोरे जे छै से सब तार घुस की हमरा नहीं पता लगले हां आगे जड़ कत से उठले या बात करबै छलो जल्दी बता नहीं त कल्ला पकड़ के मसाला तू बात नहीं करबै त कथि करबै छलो एकरे संगे हाथ पर भेटल छल त हमर दोस्त है त हमरा जरे छले त प्रेम करके उ दुनु त हमरा किया बदनाम करै छी ई पहिले कह तू एक बेर बाजली एक बेर कहली जे हां ललमुनिया काकी हां एगो अहाँ के बेटी एकरा से बात कर रहली हम किया बजबै हम किया बजबै अरे बेटी हमरे न छै समाज के तू किया नहीं बजबी एकर मतलब दाल में कोनो काला रे उ टटीबा मुरी मसरा कथि घूस दलको कते हजार रुपया दलको रे हम बिजनेस करे छी कि हमरा घूस देता बिजनेस सब बढ़ के भेलै बिजनेस करता त एगो तरीका छलै ई कते ठीक नहीं होय कला खाली कि हम पंचायत बैठाबै छी हमरा पर पंचायत पंचायत नहीं पंचायत से आब त तोरा केस करे ला जा रहल छियो हां त हमहु केस करबै केकरा हां कथि पर करबी कथि मुर्दा करबी हमरा त देखै छी धोछिया के जे छै त हमर कोन एमे गलती है जेकर गलती है ओकरा पकड़ी ना तोहर कोनो गलती नहीं छौ तोरा त उल्टा बांध बांध क देख तोड़ कर ई सब ठीक नहीं करे छी पूरा गांव में हमर मम्मी के बदनाम करे छी पापा के बदनाम आब त जे छै से जाय छौ पिटीशन दै ले नहीं हम हमर गलती कथि है कि ओकरा से केस करे ले जाय छौ आई हमरा बेटी के साथ तू एना करबेली या मन बढ़ू रहतो कोई 200 400 सुंघा देतो चल जेबी केकरो बेटी के साथ एना हम त इहो कहले छल कि हम छौरा के पता लगबे छी केकरो से दोबारा कहां गेले नहीं गेले त पूरा गांव में हम प्रचार क देले कि ओए छौरा अथि बदनाम केना नहीं होय छै मन में एक आगि लगै छै त सब जे छै साथ रहै छै लेकिन यहाँ तन के आगि पूरा धधक रहल छी हां त आर शोर करी ना एक बेर नहीं छै से अथी कर के आइ तोरा घर में तोरा बहिन के साथ एना हेतो रहे त केना जे छै से तोरा सबके अखलतो रहे केना तोरा बाप के माय के केना तू जिंदा रहती रहे बता आइ हमरा साथे भ रहल छै त की भ रहल छै बुझे छै त जे गलती केने ओकरा ना पकड़बी कि हमरा केला अथी कन छै पूरा गांव में जोने जोने तू कर जोने घर के सब आदा तोरा त हम फांसरी लगा के टांग दै छु लेकिन आब छोड़बो ने कत जे छै से जन्ना त तना पता क के ला कथि कहले छल कि हम नहीं त छप्पर छप्पर तोरा हम उठा के ओकर मोबाइल खराब है त केना पता लगतै अब केकरा जरे गेल है उ पता नहीं ना लगे है पता लगो नहीं लगो लेकिन जत जाए लेकिन खोज कला हम कोशिश में लागले छियै केहन जे छै से कुत्ता बानर सब छै हां बौआ गेल छलियै ओकरा घरे तू गई ललिया एने आ कहले छलै कि जेबे ओकरा घरे एने आने गई ओकरा घरे गेल छलियै ओ त चलि गेलै दिल्ली एने आ कथि कहले छल कि 2 महीना पहिले है कहै छलै कि हम बाहर है अरे तोरे काम छुई तोरे काम छुई देखियो बौआ ई सब गलत बात दिल्ली चलि गेलै देखियो ई सब गलत बात है हमरा बदनाम नहीं कर गलत आ बदनाम तोरा है रे बदनाम ते कर हेतै हैं पूरा थूथू हेतै गांव में अखन त नहीं क्यों बुझल के बौआ जी नहीं मुश्किल भ गेलै सबटा काम ई जे छै से केल के फुचका केल के बियाह करतै एकरा से अखन त जे छै दिल्ली ल के जेतै जोने को कर पूरा गांव में जे छै ढोल बजेतै हां त पता कर रहल छै उ छोरा के हम कथि पता करबिही रे पता क कतै लिया ओकर दोस्त के नाम पर गद्दारी केला चाची कहल के जे दिल्ली चल गेल बौआ पता करैत रहबी ता त जे छै से की सा रात चार गुना दिन गुना जे छै से की सा की हमरा घर में भ जेतै काका के फोन करियो आ काका के सब बात कहियो बुझलियै कहिए बौआ हैं केना हम एकरा बाप के कहिए आइ निकाल त पता चलबे करतै हैं केना कते दिन कहिए के छै नहीं त गिरबा दियो कतौ बियाह दान करवा दियो कते दिन का छौगे एतऽ जे छै से भाई छथिन कोई नहीं छै तऽ दोसर तेसर लेकिन जल्दी बता 3 महीना देखै छियै बौआ 3 महीना के काकी गिरतै केना गिरतै यही कहियो आब हम की करबै ये पाप नरकी के मोटरी के कथी हम करिए और छोरा फरार भ गेलै फोन लगाबियो ओकर बाप के फोन निकालू केना तो कऽ नहीं लगै छी फोन ओकर है त ओकर बाप के लगतै ने त नहीं लगै छै दिल्ली पहुंच के जे छै छोरा के जे छै कांड क देबै गांव समाज के बेटी के साथ में ना करतै हैं मोबाइलो के हमरा माथा ने सब चूर छै मोबाइल के ला फोड़ देलियै अहूं हैं ओकरा बाप के नंबर लगा ओकर बाप के ओकर दोस्त दोस्त मोबाइल खराब हो गेलै ना बाप के नंबर हमरा पास नहीं है ओइ चोंगा टटीबा के नहीं छै बौआ अहाँ के नंबर ऊपर क के हमरा दिया टेंशन नहीं लिया अहाँ टेंशन नहीं लिया जो तू घर में जो एई बात से ककरो कहबै नहीं अखन हम त पता लगाइए रहल छी हैं पूरा गांव में जैसे अहाँ के जैसे थू थू भ जेतै कक्का त हमरा लगे जे परदेसे में मर जथिन। वएह दुआरे नहि कहि रहल छै। लेकिन हमरा जते केलखिन से घर के ई केलकै हँ, एकरे सबटा छै राखै छै। काल्हि भने किछु हेतौ नहि तऽ तोरे पंचायती हमरा बदनाम तोरा माय बाप के जे छै ने पंच पर बैसेबो, बुझला, थूक चटबेबो। हां बहुत बहुत धन्यवाद। ई त जबरदस्ती वाला जबरदस्ती कथी के छै रे? तू ककरो बहन बेटी के साथ में खेल देबी त छोड़ देतौ? त जे गलती करे ओकरा माय बाप के पकड़ा ना, जे गलती करे छै। तोरा सब बात पता छलौ ने? हैं देखा हमरा पता नहीं, 2 महीना से त कहै छौ कि हमरा से नहीं मिल रहल है। 2 महीना के ओइ से पहिले ई मिला देलखिन। हां हर बात दोस्ते के नहीं कहे, कुछ बात छुपाइयो ले त झूठे के हमरा बदनाम करे छै। ठीक छै काकी, अहाँ जाउ घर में, बुझलियै? खाना पीना खाओ, हम देखै छियै जे ठीक है, हम पता लगबै छी। बतबै छी खाना त सबटा हरा के भेलै, रस्सी पकड़ के दुनू के गिबा बांध मर जेबै भूखे। हैं की करो, शरीर में जान रहतै तखने न लड़बै। चला छोड़ा के नीक नहीं होतै। पटीबा जतऽ से ततऽ से खोज के लागो, टेंशन नहीं लिअ, बुझलियै? जाउ बौआ, ई त दिन पर दिन महीना बढ़ल जेतै, बच्चा पेट में फैलल जेतै। अब की करबै, नहीं हेतै त देखबै जे जेना हेतै। ओहि छड़ा से जे छै बियाह करबेबै फुचके से, ओ छड़ा नहीं करतै त फुचके से करबेबै। देखियौ ने की की होइ छै, बहुत कांड कर देबै गांव में। बस बस बहुत बहुत नया इतिहास लिख देतै विक्रम। हां जाउ अहाँ जाउ। ठीक छै, अगर एहन एहन रहै नीक जे छै से विक्रम बौआ बड्ड नीक केलखिन, नहीं तऽ एहन समाज अगर नहीं रहे तऽ कते के गंदगी फैलतै, कते के बेटी जे छै से खराब भऽ जेतै। ई शासन करनाइ बहुत जरूरी छै, मन बढ़ू बच्चा सब।